नमस्कार, सम्पूर्ण गोटेके टीवी टुडे विशेष रिपोर्टमे स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जे सबसँ जनकपुर धामके ऐतिहासिक जे चौक छै, जे मानल जाइ छै अहाँके हरेक ठाममे, जेना लोगो जकाँ बुझै छै आदमी, रामानन्द चौक लगमे हम उपस्थित छी। सब गोटाके जानकारी हेबेटा करत। आ यही जे जेनाकि गण्डकी प्रदेश सरकार जे राइड शेयरिंग जे नियमावली अनलकै, ओहिके विरोधमे जे छै से अहाँके सम्पूर्ण देशके जे छै से बस व्यवसायी सङ्घ सब मिलकऽ अहाँके बस जे छै से बन्द कऽ देल गेल छै, माइक्रो सब बन्द कऽ देल गेल छै। एहिमे ओना कहै तऽ हुनका सबके समर्थन छलनि जे ऑटो रिक्शा सब सेहो बन्द रहतै, लेकिन तत्पश्चात ऑटो सब अहाँके चलि रहल छै। लेकिन सबसँ अगर अखन दुःखके बात ई देखल जाइ जे ओहिठाम अहाँके काठमाण्डूमे जे छै से सशस्त्र प्रहरीके जे छै से गाड़ी सेहो निःशुल्क अखन चलेलकै, आइयो अहाँके मतलब चलाओल गेल छै। लेकिन तत्पश्चात जनकपुर धाममे तेहन कोनो प्रकारके गाड़ी जे छै से यात्री सबके लेल जे छै से नहि अहाँके चलाओल गेल छै, किएक तऽ एहिठाम ऑटो छै। ऑटोसँ जे छै से आदमी सब छोट दूरीके जे छै से चलि जाइ छथिन। अखन कहै छै जे बस बन्द भेलाके कारण अखन ऑटो वला सबके कही तऽ मनोमानी एतेक बढ़ि चुकल छै जे जाहिठाम 70 रुपैआ भाड़ा, 80 रुपैआ छलै, ओहिके डायरेक्टे 1.5 गुना 2 गुना जे छै से अखन भाड़ा लेल जा रहल छै। कही तऽ ओना वास्तवमे जे कानूनके नामपर कही तऽ नेपाल वास्तवमे मुर्दाके जे छै से एकटा मानल जाइ छै, मुर्दाके शहर ओ वास्तवमे छै, किएक तऽ एहिठाम कोनो प्रकारके एहन कानून छेबे नहि करै। अखन अहाँके ऑटो सबके ओतबे मनोमानी जे छै से बढ़ि चुकल छै। कहाँसँ आदमी अखन जेना बीमारीके जे छै से कतेकके पेशेन्टे लऽ कऽ आबऽके रहै छै चेकअपेके लेल, विभिन्न प्रकारके काज छै दिनचर्या, आ जे खास कऽ कऽ जे एहिठाम अहाँके आबही टा पड़बे करतै। अखन जे विवाह दानके कतेकके अखन अहाँके समय छै, व्रत बन्धनके समय छै, आदमी सबके घर बाहर निकलही पड़ै छै। लेकिन कतेक आदमी अहाँके ड्यूटिएके लेल जे छै से कतऽसँ कतऽ आदमी आबिकऽ जे छै से ड्यूटी अखन करै छै। लेकिन अखन एहिमे बस नहि चललाके कारणसँ विभिन्न समस्या जे छै से आम पब्लिकमे अहाँके जनतामे उत्पन्न भऽ चुकल छै। लेकिन एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान नहि जा रहल छै। अखन एतेक ऑटो रिक्शा छै, रामानन्द चौकमे देखबै तऽ एकदम अहाँके सैकड़ोके संख्यामे, हजारोके संख्यामे जे छै से एहिठाम ऑटो रिक्शाके देख रहल छी अथी छै। लेकिन एहिठाम अहाँके केहन बात आबि रहल छै कि काल्हिओ जेना अपने सबके जानकारी करेने छलहुँ जे एहिठाम ऑटो जे छै से डायरेक्ट हुनका सब सङ्गे बातो करऽके जे छै से तरीका कनिक ओ सब बिसरि चुकल छथिन। आ ओतबे नहि, हुनका सब सङ्गे जे छै से बातो नीकसँ नहि करै छै आ पैसेंजर सब सङ्गे, आ तत्पश्चात जे छै से अखन 1.5 गुना 2 गुना कऽ कऽ जे छै से भाड़ा लेल जा रहल छै। अखन एहिठामके एकदम जे छै से बस जखने नहि चलि रहल छै तऽ स्वाभाविक छै जे बहुत चीजमे ई समस्या अहाँके उत्पन्न जे छै से भऽ रहल छै। जेना एहिठाम होटल व्यवसायी सबके सेहो अखन समस्या भऽ रहल छै। आ तत्पश्चात जे छै से अखन एहिठाम विभिन्न ठामके आदमी अहाँके अखन अबिते, पर्यटक सब, यात्री सब, लेकिन अखन ई बस बन्द भेलाके कारणसँ जे छै से बहुत समस्या जे छै से भऽ चुकल छै। हरेक किछुमे, व्यापार व्यवसाय सबमे जे छै से समस्या सेहो उत्पन्न भेल छै। लेकिन अखन सबसँ विशेष अगर मनोमानी देखल जाइ तऽ अखन ऑटो रिक्शाके जे छै से मनोमानी भऽ चुकल छै। लेकिन एहिमे कोनो जे छै से प्रकारके एहिपर ध्यान नहि जा रहल छै। जे एहिठामके सम्बन्धित निकाय छै, ओहिपर हुनका सबके कोनो प्रकारके एहन ध्यान नहि जा रहल छै। एहिमे आदमी मजबूरीमे अबै छै, मजबूरीमे हुनका जाही टा पड़तै, किएक तऽ घर, लेकिन एहिठाम जे छै से एकदम समस्यामे जे छै से कहै छै मारमे अहाँके एखन पड़ि चुकल छै। तऽ हमसब एहिठाम किछु जे आयल छथिन यात्री सब, हुनका सबसँ बातचीत करऽके सेहो हमसब प्रयास करऽके कोशिश करब, एहिठामके अवस्था देखायब आ एहिठामके जे ई ऑटो रिक्शाके जे छै से अखन भीगी भीगी मनोमानी कही तऽ ओहो जे छै से हमसब अपनेके देखाबऽके प्रयास करब। ई हमरा सबके बीचमे छथि, हुनकासँ बातचीत करबनि। की नाम भेलै अपने? जयप्रकाश यादव। कहाँसँ आयल छी अपने? इंडिया भूतहा प्रॉपर। हाँ। कतेक अखन बस बंद भेलाके कारणसँ कतेक अहाँ सबके असहजता महसूस भऽ रहल? बहुत कष्ट हो रहा, मनमानी ले रहा है टेम्पू वाले। टेम्पू वाला अखन कतेक मनमानी ले? किराया था बस का, अभी 100 रुपया लेता है ई रिक्शा वाले। एक आदमी में 100 रुपया? हाँ, नेपाली। तऽ अखन अहाँ सबके मतलब जचाबक लेल की कारणसँ आयल छलियै? आँख का प्रॉब्लम था, इसीलिए जचा करके आप जा रहे हैं रिटर्न। माता जानकी के दर्शन किए हैं और घर के लिए विदा हो रहे हैं। अभी बस बंद भेला के कारण से अहाँ सबके बहुत ज्यादा समस्या जे छै से भऽ जी हाँ हाँ, बहुत समस्या। की बहुत कहऽ चाहबै अहाँ, की कहऽ चाहबै? एखन ऑटो वाला सब अहाँ सब कहि रहल छै मनमानी रह रहल छै भाड़ा। नेपाल गवर्नमेंट को चाहिए कि इस पर कुछ विचार करे, शोषण न हो। बस स्ट्राइक किया है सही है, लेकिन नियमित भाड़ा किराया लेना चाहिए। जिसका पैसा कम जाएगा वो कहाँ से लेगा? वो तो अपना व्यवस्था के साथ पैसा ले करके आता है, लेकिन ज़्यादा पैसा जो लगेगा तो कहाँ से भरपाई करेगा? तो भोजन भी नहीं हो पाएगा उस पैसा में किसान लोगों को। कहते 30 रुपया अखन फाजिल अहाँ सबके लऽ रहल छै। हाँ, भीठा मोड़ से यहाँ जनकपुर का 30 रुपया फाजिल लिया। पहिला कते लै छलै? पहले 70 गो लेता था, अखन 100 रुपया। 100 गो रुपया लिया है ई रिक्शा वाला। चलू, देख सकै छी कतेक बड़का अखन समस्या जे छै से उत्पन्न भऽ चुकल छै हिनका सबके, जे कमतीमे सम्बन्धित निकायके पर ध्यान जाय। हमसब दोसरो आदमीके समस्या जहिना के तहिना अहाँ सबके समस्या राख। की नाम भेलै अपनेके? अताबुल। कतऽ घर भेलै अपने? धबौली। एहिठाम आयल छलै धबौलीसँ की करबाक लेल? ये धबौलीमे आयल रहली अगुवैमे, लेकिन अगुवै नहि भेलै, ओहिसँ रिटर्न हमसब चलि एली। आब जाइ छी हमसब घर। अखन बस बंद भेलाके कारणसँ कतेक समस्या? बंद हो गेल, बहुत समस्या भए गेलै बसके। है जे मतलब सबसँ पहिले टेम्पूके भी भाड़ा मतलब डेढ़ा भेलैए, सवैयासँ डेढ़ा भेलैए। अभी देखलियै तब अभी आलागर्जी लोक बैठबै छै, अथियो सब आलागर्जिए, मतलब चढ़बऽ तऽ चढ़ऽ, नहि तऽ जा, से टेम्पुओवला सब कहै छै। ओहि हिसाबसँ जे मतलब हमरा सबके बहुत अभी तकलीफ ज्यादा भऽ गेलै। अहाँ सबके मतलब पैसो बेसी लऽ रहल छै आ बोलियो नहि नीक। हाँ, बोलियो नहि, पैसो बेसी ले रहल है, आवाजो नहि ओकरा सबके सही। ओहिके चलते हमरा सबके मेन कारण ओहि ढङ्गके भऽ गेलै जे मतलब तकलीफी ज्यादा है, एहिसँ तकलीफी बेसी, विशेष तकलीफ भऽ रहल। हाँ, बहुत बहुत तकलीफ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। हाँ, देख सकै छी केहन केहन समस्या सब जे छै से अखन उत्पन्न भऽ रहल छै। की नाम भेलै अपनेके? दिलीप कुमार शाह। घर कहाँ छै अपने? जनकपुर 9 नंबर। अपने की के व्यवसाय कऽ रहल छी? फल फूल फसल। फल फूल फसल। अखन कतेक समस्या भऽ चुकल छै बस बंद भेलाके कारण से? अहूँ सबके असर पड़ि रहल छै? सबके असर पड़ै है। कतेक जे छै से बस चलै छलै तऽ कतेक अखनमे आ व्यापार व्यवसायमे कतेक फर्क भऽ चुकल छै आमदनी? जीरो पर आ गेल छै व्यापार, जीरो पर आ गेल छै। अहाँ सबके अखन बहुत ज्यादा मतलब समस्या भऽ चुकल छै। अगर एहन भयावह अवस्था रहि गेलै 2 से 4 दिन तऽ केहन अहाँ सबके हेतै? अखन कते असर पड़ि सकैए? बहुत असर पड़ि सकै है। एहिठाम अहाँ सब बहुत दिक्कत भऽ रहल है। जनतोके दिक्कत, प्लस अहाँ सब व्यापार व्यवसाय कऽ रहल छी ओहो दिक्कत। व्यापारोके दिक्कत भऽ रहल है। जेना सामान अहाँ सब अनने हेबै तऽ ऑर्डर अनुसार से अनने हेबै अखन जेना, तऽ अखन फेर ओ नहि बिका रहल छै तऽ कतेक नुकसान? फेकैतै सब सड़ि जेतै। एहिमे अखन देख रहल छी जे जेना अहाँ सब एहिठाम रहै छी तऽ केहन केहन जे छै से यात्री सबके अबै छै, कतेक हुनका सबके समस्या देखै छी होइत रहै? समस्या बहुत भऽ रहल छै। देखै नहि छियै टेम्पूमे जा रहल छै आदमी सब, आब 100 के ठाँवमे ओकरा 500 रुपया लागि रहल छै। मनमानी अखन भाड़ा लागि रहल छै। जते मन ही तते ले। एहिमे सम्बन्धित निकायके कमतीमे की कऽ देबाक चाही अहाँ सबके? तऽ ओकरा सबके छल फल कऽ के जल्दी समस्या दूर करऽ चाही ने। अब नहि करतै तऽ की करबै, अपना हाथमे बात नहि ने है। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब फल फूल व्यवसायसँ बात केलहुँ, तहिना हमसब अखन ई जे स्वादिष्ट नाश्ता पसल छै एहिमे व्यापार कऽ कऽ रामानन्द चौकमे बैसि रहल छथिन ई होटलके। की नाम भेलै अहाँके? सुनील दास। अखन केहन अहाँ सबके व्यापारमे जे छै से धागा पुगि रहल छै? बस व्यापार अभी हो नहीं रहल है कि बस गाड़ी बंद है तब व्यापार ठप है। अखन दिनमे कते मोटा मोटी आदमी चलि अबै छै नाश्ता करबाक लेल? अभी 20-25 गो नहि आबै है। ओना कतेक अबै छलै? ओना आबै छलै 50 गो 60 गो आबै छलै, भीड़ रहै छलै तऽ आबै छलै। अखन साफे नहि आबि रहल छै? साफे नहि आबै। अखन सामान सब बनबै छी तऽ केना ओहिना रहि जाइ छै? ओहिना रहि जाइ है, फेकऽ पड़लै है आब। हाँ, कुछ बिकाइ है कुछ फेकऽ पड़ै है। पहिले दै छलै 7 गो समोसा, अभी 12 गो दै छै तैयो नहि लै है। 100 रुपैआमे अखन 12टा समोसा दऽ रहल छै तैयो आदमी नहि लेबै? नहि रहल है। कतेक समस्या जे छै से हिनका सबके उत्पन्न भऽ चुकल छै। जे समोसा जे छै से 100 रुपैआमे 7टा समोसा बेचै छलखिन, आ अखन जे छै से 12टा समोसा दऽ रहल छै 100 रुपैआमे, लेकिन तत्पश्चात अखन जे छै से आदमी सब तैयो नहि लेबऽके लेल आबि रहल छै, किएक तऽ आदमी अहाँके छेबे नहि करै। तहिना हमसब अखन जे छै से किछु व्यवसाय करऽवला व्यक्तिसँ सेहो बातचीत केलहुँ। ई जे एहिठाम यात्री सब छल दोसर ठामसँ आयल, ओ हुनको सबसँ बातचीत केलहुँ। हुनका सबके समस्या जहिनाके तहिना अपने सबके समक्ष रखलहुँ। अखन एहन अवस्थामे एक दोसरके जे छै से लोक सहज बना दै छै, लेकिन एहिठाम की छै कि सहज नहि बनेलाके कारणसँ अखन ई अवस्था छै जे ओहुना एहिठाम पहिने समस्या छलै ऑटो रिक्शाके, बहुत रास जे छै से गुनासो अबै छलै, लेकिन तत्पश्चात जे छै से अखन ई गुनासो बढ़ि चुकल छै जे अखन जाहि ठामके जे रेट तोकल दर छलै ओहूसँ जे छै से किछु अखन बेसी लऽ रहल छै, तेहन प्रकारके बात मतलब आबि रहल छै। ओतबे नहि, अखन जे ई व्यापार व्यवसायमे कतेक बड़का अखन अहाँके जे छै से एकटा घाटा एलैए, हरासमेंट एलैए, जे अखन व्यापारी सबके जे छै से ओहो समस्या अखन होटल व्यवसायवला सबके समस्या भऽ चुकल छै जे हुनका सबके अखन व्यापार व्यवसाय नहि चलि रहल छै। अखन पूरे जे ई मुख्य चौक रामानन्द चौक लगमे एहिठाम जे एकदम पैसेंजर सब चढ़बाक लेल जे छै से लाइनमे लागल रहै छलै। अखन नाइट बसमे चढ़बाक लेल आदमी सबके एहिठाम भरी भराव रहै छलै, लेकिन अखन एतेक समस्या भऽ चुकल छै। आब सब गोटाके जानकारी लगभग लगभग भऽ चुकल छै कि बस नहि चलि रहल छै। आब जतेक कम दूरीके जे आदमी छै, जिनका डॉक्टर लगमे जाइके छै, ओहन ओहन जे छै से व्यक्ति सब अखन अबै छथिन कहुना रिजर्वे कऽ कऽ ऑटोके। लेकिन आब अखन काल्हि हमसब व्रतामे बैसल छलखिन, आइ भोरेसँ व्रतामे छनि, की बात एलै अखन हमरा सबके ओतेक जानकारी नहि आयल अइ। तऽ हमसब जे छै से अखन ई रिपोर्ट लऽ कऽ बनले रहब। अखनके लेल जे छै से विदा लेब, तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।